अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। कमला जीके एहन दया छनि जे जकरा बच्चा नहि होइ छै तकरा बच्चा दै छथिन कमला महारानी। ओहिठाम अहाँके पाठी चढ़बै छै, जकरा मनोकामना पूरा भऽ गेल तकर चढ़ौना चढ़ेलक, मूड़न करेलक, ओहिठाम भोजनी करेलक। पण्डाके अहाँके कुमारि ब्राह्मणी भोजनी करेलक, महादेवके पुजगरी सबके अहाँके चढ़ेलक चढ़ौना। ओहिठाम दया छथिन हुनका, 10 गो देवता पितर सब छै। दुर्गा जी छथिन, अहाँके ठाकुर बाबा छथिन, किशोरी नाथ ठाकुर बाबाके ओहिठाम पूजा पाठ लोक केलक। अपना तऽ कमला जीमे घटल छै जे कि केओ अहाँके मनोरथ पूरा भेलै आ चढ़बै लए एलखिन आ अलगेसँ अलगे केओ अहाँके दोसर केओ लोक ओ अहाँके कमला जी बर्दाश्त नहि करै छथिन। जकर नामसँ चढ़ौना चढ़लै तकर अहाँके होइके चाही। एगो पाठी चढ़लै ओहिठाम, अहाँके भेल रहै घटना जे कि केओ गुआर अहाँके पाठी चढ़लै कहिया लऽ लेलकै, ओहिपर अहाँके कमला जी खिसिया गेलखिन तऽ तुरंत प्रकट देखा देलखिन जे ओ अहाँके तुरंत मरि गेल। पुराणों के अनुसार जब भगवान शिव की पत्नी सती ने दक्ष के यज्ञ में जाना चाहा, तब शिवजी ने वहां जाने से मना किया। इस इनकार पर माता ने क्रोधवश पहले काली शक्ति प्रकट की, फिर दसों दिशाओं में 10 शक्तियां प्रकट कर अपनी शक्ति की झलक दिखलाने लगी। इस अति भयंकारी दृश्य को देखकर शिवजी घबरा गए। क्रोध में सती ने शिव को अपना फैसला सुना दिया, या तो मैं दक्ष के यज्ञ में जाऊंगी, उसमें अपना हिस्सा लूंगी, नहीं तो उसका विध्वंस कर दूंगी। हार कर शिवजी सती के सामने खड़े हो गए। उन्होंने सती से पूछा, कौन है ये? सती ने बताया, ये मेरे 10 रूप हैं। आपके सामने खरी कृष्ण रंग की काली है, आपके ऊपर नीले रंग की तारा है, पश्चिम में छिन्न मस्तिका, बाएं में भुवनेश्वरी, पीठ के पीछे बंगलामुखी, पूर्व दक्षिण में धूमावती, दक्षिण पश्चिम में त्रिपुर सुंदरी, पश्चिम उत्तर में मातंगी तथा उत्तर पूर्व में पोड़शी है, और मैं खुद भैरवी के रूप में अभय दान देने के लिए आपके सामने खड़ी हूं। यही 10 महाविद्या अर्थात मेरे 10 शक्ति हैं। 10 महाविद्या यानी कि काली, तारा, त्रिपुर सुंदरी, भुवनेश्वरी, छिन्नमस्तिका, त्रिपुर भैरवी, धूमावती, बंगलामुखी, मातंगी और माता कमला रानी। जी हाँ, माता कमला रानी दरिद्रता, संकट, गृह कलह और अशांति को दूर करती है। इनकी सेवा और भक्ति से व्यक्ति सुख और समृद्धि पूर्ण रहकर शांतिमय जीवन बिताता है। श्वेत वर्ण के 4 हाथी शुंड में स्वर्ण कलश लेकर सुवर्ण के समान कांति लिए हुए माँ को स्नान करा रहे हैं। कमल पर आसीन कमल पुष्प धारण किए हुए माँ सुशोभित होती है। समृद्धि, धन, नारी, पुत्रादि के लिए लोग इनकी साधना करते हैं। इस महाविद्या की साधना नदी, तालाब या समुद्र में गिरने वाले जल में आकंठ डुबकी लगा के की जाती है। इसकी पूजा करने से व्यक्ति साक्षात कुबेर के समान धनी और विद्यावान हो जाता है। व्यक्ति का यश, व्यापार और प्रभुत्व संसार भर में प्रचारित हो जाता है। हमारे पूर्वजों के कथनानुसार हमारी माताएं बहनें कहती हैं कि कमला नदी में स्नान कर सच्ची मन से जो भी मनोकामना मांगी जाती है, वो अवश्य ही पूर्ण होती है। कार्तिक पूर्णिमा एवं माघी पूर्णिमा को यहाँ भव्य मेला भी लगता है। इस मेले में लोग दूर दूर से आते हैं, स्नान करते हैं एवं अपने मन से मनोकामना मांगते हैं और माताएं उनकी यह मनोकामना जरूर पूर्ण करती है। इसी के साथ हम माता कमला रानी को बार बार नमन करते हैं और उन्हें बार बार नमन करते हुए कहते हैं, हर्ष जगत प्रसूतत्यै स्वाहा।